मिथिला देखियौ, काज तिहारमे छोट छिन प्रोग्राम कोनो भी होइए मिथिलामे तऽ देखियौ काम की बाबा। बढ़िया बात। बहुत बढ़िया बाबा के खूब सुंदर। की बाबा, की नाम भेल? राधे ठाकुर। हाँ। राधे ठाकुर। हाँ। बाबा के गाना सुनो, गाना पर लिखा। आयो बाबा। हाँ। की कहै छथि, गाना गबै छथिन। कदीमा कटने छथि। देखियौ, कदीमा जकरा दिल्ली सबमे सीताफल कहै छै। सीताफल अहूठाम कहै की? नहि नहि, हमसब अपना ब्राह्मण ने मैथिल में कहै। हाँ, मिथिलामे देखियौ, मिथिलामे कहल जाइ छै कदीमा। कदीमा। आओर की सब करै छियै? की सब कटै छै? की नाम है? ई छुरा बड़का है, तू की कटै छह? सुभाष कुमार यादव। आँ? लीजिए अंगूर। अंगूर देख लियौ, ई अंगूर। आ तू रे बौआ, तोहर नाम की हो? रविशंकर। रविशंकर बाबू, देख लियौ। अहाँके यौ? ननकू यादव। ननकू यादव जी छथि। देखियौ, धराधर ई हाँसू मिथिलेमे मिलत, एहन हाँसू नहि यौ? सही। आँय? सही। सब जगह चक्कू मिलत, चूड़ा मिलत। बंगाल में चक्कू बेसी। आप बाबा गाना गाबियो पहिले। एगो गाना गाबि दियौ, दू लाइन, जहन बड्ड फरमाइश छै बाबा। फरमाइश के खर्चा न लगे है। खर्चो पूरा लग- भूल दे। आयो, की धमकबैया? ओहिना कहै। भैया, छुरा ले ले बगरा। आँय? बगरवा है। गबियो ना। गबियौ ने बाबा। हाँ। गबियौ ने। देखियौ, बाबा व्यस्त छथि काजमे, बाबाके धमकबै छनि। गाना गाओ। हाँ, टमाटर काट है ना, 1-2 किलो धनिया। कथी करै छै ओहिमे? तिल भुजि दियौ। है, एकरा पूरा तोड़ू ले परम परम। बौआ, तू की छिलै छह? मटर। मटर। अरे, ई दुर्गा मंदिर लग हम हुनका ओहिठाम 3-4 बेर काम केने छी। अच्छा बाबा, एगो गीत कोनो दू लाइन कहियौ ने। गेबै। है तऽ गाबि दियौ ने। अखने? हाँ, दू लाइन कहियौ ने खाली बाबा। हुस्न हाजिर है हाँ, हाँ। मोहब्बत की सजा पाने को। बाबा सब कोई गीत पत्थर से न मारे मेरी दीवानी को, कोई पत्थर से न मारे जोरसँ गाउ, कोनो बात मेरी नहि। दीवानी को, मेरी दीवानी को इतना न सताओ लोगो, मेरी दीवानी को इतना न सताओ लोगो, बहुत बौआ गबै छथिन। गमों से चूर है ये जवानी को खुदाओ, क्यों चली आई हो, क्यों चली आई हो जहानी को, कोई पत्थर से न मारे की की बनबै छह बौआ? घी बनेबै, टमाटर चटनी बनेबै। गाबियौ बाबा सबके साथ। बाबा, एगो कहियौ जय मिथिला। हमरा नहि होइए। कहियौ जय मिथिला। जय मिथिला। अहाँ यौ, अहाँ नहि कहै छियै जय मिथिला? जय मिथिला।